नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सब गोटाके। तऽ आइ अहाँ सबके मधुबनी पेंटिंग, जकरा मिथिला पेंटिंगके नामसँ पूरा विश्वमे जानल जाइए, ओहिके बारेमे अपना सब जानब आओर अहाँ सबके बीच चर्चा हेतै। तऽ ओना तऽ अगर देखल जाय तऽ मिथिला पेंटिंगके इतिहास जे छै से रामायणे कालसँ छै। रामायण काल मतलब कहि सकै छी अपना सब जे राम जानकीके जहन विवाह भेल छनि तऽ ओहि टाइममे जे छै से अहाँके उएह टाइमके इतिहास छै। ओना जे छै से अगर एखनका टाइममे एबै तऽ 1960सँ जे छै से एकर इतिहास जे छै से कनि आओर उभरल हए। ओना जे छै से एकरा मेन रूपसँ जे छै से महिलाके जे छै से पारम्परिक ई पेन्टिंग छै, लेकिन अगर देखल जाय तऽ पुरुष सब सेहो एहिमे अपन सहयोग दै छथिन। तऽ एक तरहसँ जे छै से एकर महत्व बहुत छै। जेना अहाँ सबके हम बताबी जे एकर प्राकृतिक महत्व छै, धार्मिक महत्व छै। जेना मिथिलामे कोनो भी काज होइए, विवाह होइए, उपनयन होइए, मुण्डन होइए, तऽ ओहि प्रकारक जे चीज होइ छै ओहिमे धार्मिक एकर जे खास कऽ कऽ जेना पेन्टिंग हैत मिथिला पेन्टिंग, तऽ ओहिमे देवी देवता, प्राकृतिक चीज, सूर्य चन्द्रमा, एहि सब चीजके ज्यादातर दर्शायल जाइ छै। आओर खास कऽ कऽ जे रङ्गोके प्रयोग कयल जाइ छै ओ अहाँके प्राकृतिक रङ्ग भेटत। तऽ एक प्रकारक ई जे छै से धीरे धीरे ग्रो केनाइ जहन स्टार्ट केलकै तऽ आइके डेटमे जे छै से पूरा विश्वमे एकर एकटा अपन अलग पहचान छै। आओर मिथिला पेन्टिंग कहै लए तऽ ओना अहाँके मधुबनी, दरभंगा, पूर्णिया, सहरसा बहुत जगहके लोक करै छथि, आओर लेकिन खास कऽ कऽ ई मधुबनी पेन्टिंग ताहि दुआरे फेमस छै जे मिथिलामे मधुबनी एकर केन्द्र छै एहि पेन्टिंगके। मिथिलाके अहाँ मधुबनीके जे हरेक गाँवोमे एबै तऽ ओहि गाँवमे अहाँके हरेक गाँवमे अहाँके मिथिला पेन्टिंग देखैके लेल भेटत। आओर पहिले जे छै से मिथिला पेन्टिंग दीवारपर घर सबके रहै छलैए, ओकरा धीरे धीरे विस्तारित कऽ कऽ कपड़ापर, आओर आइ काल्हि जे छै से अहाँके फोटो फ्रेम अहाँ देखैत हेबै तऽ ओहि सब जगहपर अहाँके ओकरा आनल गेलैए। ओकरे जे छै से एकटा उदाहरण छथि अहाँके अम्बे चौधरी जी, अम्बे मिथिला आर्ट, आओर हुनकर द्वारा जे छै से अहाँके वर्क सब स्क्रीनपर एखन शो भऽ रहल है। जते भी अहाँके हम शो कऽ कऽ देखा रहल छी सबटा हुनकर वर्क छनि। आओर ओ जे छै से अहाँके माहिर छथिन अपन ई एकटा मिथिला पेन्टिंगके कलामे, मिथिला चित्रकलामे। ओहिमे जेना भऽ गेल अहाँके जेना कपड़ापर मिथिला पेन्टिंग करेबाक रहल, या अहाँके स्पेशल फ्रेमपर मिथिला पेन्टिंग करेबाक रहल, पाग भेल, दोपटा भेल, मतलब जाहि प्रकारक कपड़ा लऽ लिअ, साड़ी भेल, ओहिसँ लऽ कऽ मिथिलामे आओर बहुत चीजके महानता देल गेल छै। मतलब जे मिथिलाके मुख्य धरोहर छै, प्रमुख स्रोत सब, ओहिमे अहाँके जेना अहाँ किछु किछु एहन फूड छै, भोजन छै जे मिथिलामे भेटत, जेना अहाँके तिसियौरी, दनौरी, चरौरी, आओर एहन प्रकारक बहुत बिरिया, बहुत रङ्गके चीज होइए। ओहिके साथ साथ जे होइए से अहाँके जेना सिक्की सब, सिक्की सबके बहुत आदमी नहि बुझैत हेबै, पुरना आदमी सब बुझैत हेथिन। तऽ सिक्की सब एकटा एहन चीज छै जाहिमे सामान सब राखल जाइ छलै। तऽ ओहि प्रकारक जते भी चीज होइ छै सबटा चीज बनबैमे ई पूरा तरीकासँ निपुण छथिन आओर अपन कलाके कए बेर प्रदर्शित कऽ चुकल छथिन। हिनका एहन सैकड़ों हजारो महिला जे छथिन से मिथिलामे छथि आओर ओहिमे सँ एकटा ई उभरि कऽ एलखिन हेँ। तऽ अहाँ सबके बीच हिनकर जे छै से जे कला छै, प्रोडक्ट जे छै से हम अपन चैनलके माध्यमसँ अहाँ सबके बीच ई प्रदर्शित कऽ रहल छी आओर अहाँ सबके ई बता रहल छी। अहूँ सब अगर चाही तऽ अहाँ सब अपन कपड़ापर अपन कोनो सामान मिथिला पेन्टिंगसँ रिलेटेड किनबाक हुए या पिक्चर किनबाक हुए, कोनो भी प्रकारक चीज या खानासँ रिलेटेड सामान जे सब बतेलहुँ हेँ तऽ ओ सब प्रकारक चीज है। यहाँ तक कि अहाँके जनउ जे ब्राह्मण सब पहिरै छथि उपनयन भेलाके बाद, ओहो हिनका लग उपलब्ध छनि। हिनकर जे छै से अहाँके कॉन्टैक्ट नंबर स्क्रीन पर चलि रहल अछि। अगर अहाँ सबके हिनकासँ एहि प्रकारक कोनो सामान लेबाक हुए, चाहे ओ जनउ हो, जनउ हो या अहाँके पेन्टिंगसँ रिलेटेड सामान होइ, कपड़ासँ रिलेटेड सामान होइ या भोजनसँ रिलेटेड सामान होइ, जते भी सामानके हम एहिमे अहाँके नोट करेलहुँ हेँ ओ सब सामानके लेल अहाँ हिनका कॉन्टैक्ट कऽ सकै छी। आओर हिनकर जे छै से अहाँके सोशल मीडिया पर सेहो प्लेटफॉर्म छनि, इंस्टाग्राम पर छनि, फेसबुक पर आ यूट्यूब पर, तीनू जगह छथिन अम्बे मिथिला आर्ट। हिनकर I D के हम अहाँके मेंशन कऽ दै छी आओर सामनेमे अहाँके स्क्रीन पर अम्बे मिथिला आर्टके ई बैनर लागल देखैत हेबै, यहाँ हिनकर I D छनि। अहाँ सब जाकऽ सर्च सेहो कऽ सकै छी, हिनकर कॉन्टैक्ट नंबर सेहो चलि रहल अइ, ओहो पर जाकऽ हिनकासँ अहाँ सब कॉन्टैक्ट कऽ सकै छी। हम अपन किछु फोटो सब अहाँके देखा रहल छी। ई जे फोटो सब हमर जते भी कुर्तामे देख रहल छी, ई हरेक फोटो जे छै से हुनके द्वारा बनायल गेल ई कुर्ता अछि आओर दोपटा अछि, ओ फोटो सब अछि। तऽ ई सब अहाँ देख सकै छी जे कते बढ़िआँ हिनकर कला छनि आओर बारीक तरीकासँ काज करै छथिन। तऽ आशा इएह रहतै जे अहाँ सब जे छै से हिनका सपोर्ट करबनि आओर हिनकर पेन्टिंगसँ रिलेटेड जे कोनो सामान अहाँके लेबाक हुए तऽ जरूर सम्पर्क करब। तऽ मिथिला पेन्टिंगके इतिहास छलै आओर हिनकर सबके जे योगदान छनि मिथिला पेन्टिंगमे आओर जे ई राम जानकी विवाहसँ लऽ कऽ अखन तक एकरा अग्रसर करैत आबि रहल छथिन, ई परम्पराके मिथिलाके मेन धरोहर बना कऽ रखने छथिन, एहि सबमे हिनकर सबके बहुत बड़का योगदान छै। एक बेर हिनका सबके लेल अहाँ सब कमेंटमे जरूर हिनकर सबके योगदानके लेल एक बेर धन्यवाद कऽ देबनि। आओर वीडियो अगर नीक लागल हैत तऽ वीडियोके जरूर लाइक करब आओर बेसीसँ बेसी संख्या तक आदमीके शेयर करबनि, जे अपन अहाँके अड़ोस पड़ोसके आदमी छथिन, अहाँके जे रिलेशनके आदमी छथिन, हुनको तक ई वीडियो पहुँचनि आओर हुनको अगर किछु एहन सामानके जरूरत होइन तऽ जरूर अम्बे मिथिला आर्टसँ सम्पर्क करथि। ताबत कालके लेल चलै छी, धन्यवाद। आओर एहन एहन वीडियो अहाँ सबके आबैत रहत।